छिरिया के खुशहाली में मनाएंगे। ए सैया केरला से छुट्टी लका जबाएंगे। अही बाटे हमर घर वाला अतै, खुशी से नाचेंगे रात गे बे। कहिया आरती जल्दी उतार के लाना, बाप ये अबैत होता। रुक ना। बहारो के फूल बरसावा, मेरा पिया केरला से आया है, मेरा पिया केरला से आतई गे। भाई। ओहि साइड में बाबू के नाम लिख दही ना। गे बाबू के नाम हम केना लू? आ हम तऽ अधे लेबे, हग लिखबे, आ पूरे नाम तऽ तो कहबी ना। हाँ, तऽ तू लिख दही ना हग। आ ह के लिखबी गे? बा ओने बड़ा बात कहबै। देखी, यही बाटे है। आरो न झन रन झन आबे मोरा साये। हल्ला कर रही है। ही कही के तोरा लागे फूल छिटने छी गाय। भैया गो, ये काकी। हाँ। ई वाला फूल सब कैला ना छिटने देखते छियै? देखी त कैला बड़ छिटने। सुंदर लगै है। हे मारबो थो छे मुहे पर, मुहे तोड़ देबो हम। साँय के कमाइल है, साँय ढौआ देने है, वही फूल, वही सब फूल किनलियै या स्वागत करबै। आइ हमर घर वाला आबऽ वाला है। कतऽ सा? हैं, केरला। ई हम केरा कतऽ से दुई अहाँ के? गो छियै, ठाव के नाम है केरला। केरला? हाँ। ये हम नहीं बुझली। हमर बाबू ने कमाए गेल है केरला, ठाव के नाम जे है। हाँ, केरला। हाँ, वो तही से अबै है। हाँ, ये ओते तऽ से। कहै छै केरला। मना में ए कतौ तऽ आयल केरला ने कहलकै या, ओ कहलकै बड़ चिकन, हम कहलियै बड़ खराब। आँय। अहाँके नहि आबे। साँय अबैया हमरा, तोरा कैला आइन लगै हो गाय? आइन लगै है अइला। हाँ। बूढ़ भऽ गेलियै, एते जे सजबै उजबै छियै घर के तैला। कैला नया सजा कनिया नहि छियै। 12 बरख पर हमर घर वाला अभी, हमर बेटी नहीं टा करे बियाह दान केले, हमर घर वाला के छुट्टी नहीं देलकै, आ तब अबै है तऽ फूल सरे हे फूल तुम्हें भेजा है खत में, फूल नहीं मेरा दिल है। निकले ऐसा तो। ये कन का यौ? हमर वो धोचियो ही तो ये? कैला आबे। हमर बाबू उद्घाटन करते, यहाँ कथी जो करे? ना, जो ना, काल्हि खुना यही है बेटी ने काल्हि। हाँ, ये जाइ छियै, चंगेरा धलू आ लात नहि धरऽ दे भुइयाँ में, ओहि चंगेरा पर देखा। ओहि पर से हट ना। झूठो के सोहरा करै छी। ओहि पर से हटि जो। ई धोचिया है सबके ओहिना दिमाग खाइ है, एहिठमन बैठल छी। आँय। गाय। ई ओते बेला सजैने बजैने छी आइ? रिया दीदी, या कथी कहू, अहीं के देउरो अबैया ताहि दुआरे सजैने छी। आँय ये, तऽ एके बेर ओते खुश छियै जे फूलो छीट देने छियै? जा तऽ खुश नहि रह? अहीं के देउर से तऽ घर चलै है, वेह कमा कऽ दैया तऽ चारि गो गहना पेन्है छी, दोसर के दे हे। या हे, गीत होतै, बैठू ना, बैठू ना, गीत होतै, याबऽ वाला है, अतै ना तऽ दुनू दियादनी मिल कऽ गीत गेबै, देउर के अहाँ स्वागत करब। ऐ, गीतो गबै? तऽ गीत नहि गाबै तऽ हैं? लगै तेना बियाह शादी है तेना कहै छै गीत गो। जे अहूँ लेकिन बड़ा सोहाती छी। आँय यौ, तऽ अहाँके देउर आयल बेसी दिन पर तऽ कनिका गीते गाबि देबै तऽ की भऽ जेतै? बाहर सिखलू। ले माया। फूल के बरसाव मेरा गे सैया जी अलाइया। ए, आराम से चल, आराम से। बेटा बच्चा। हाँ, अय्या एकोटा नारियल के गाछी नहीं है। बेटा बच्चा। ए वही के कहै छी नहीं है तऽ नहीं है, चल। बेटा बच्चा। हाँ। बच्चा। चल ना, चल, बैठ के चल। पानी है, पानी में गिरबा तऽ पूरा कपड़ा बर्बाद हो तो खाली अब्बा डब्बा चप्पा करैत रहै छा। ए ए, मारबै। ए ए ए, तोहर बाप एहन स्विमिंग पूल नहीं खोल देलो से पानी के उपछै छै। बेटा बच्चा। चल ना, चल ना, घर नजदीक चलि गेलै। बेटा बच्चा। हाँ, आ गाँव के आदमी सब फेनो देखते जे की कहते, आप अपना सब कतऽ से आयल छी से मालूम हो ने? केरला से। बेटा बच्चा। हाँ, तऽ केरला जकाँ ये नहीं चले है। छे। हाँ, ई गाँव घर है, शहर नहीं है। ए, ए, रुक, ए। बेटा बच्चा। ए डब्बा वाली, केरला नहीं है। काका काका हे, गोर लगै छी। खुश रह, खुश। आइयो। हाँ। बाप रे बाप, कते दिन के बाद देख लियो। आइयो काका। कहना। कहलियो केरला से चल। हाँ। हाँ, चल एली। लेकिन काका हो। हाँ। एकटा बात कह तो। कहना। तू केरला में छल ह? हाँ, केरला। एते दिन से छल ह? हाँ। तू बढ़ल हो का हो? सार कहे के ओहन बढ़े वाला दवाई खाइ छलियै हम से बढ़ जियै। है, हम सब गांव में रह के देखो तो कते टाके भऽ गेलियै। तऽ गाँव के बात छोड़ ना, हम नहीं बढ़बै तऽ आब केना बढ़ि जइयै? अब्बा डब्बा चप्पा। ओ, काका। हाँ। अब्बा आ डब्बा कदन कहलकिया काका हो। ए ए ए रुकन है। रुक काका। हो। हाँ। हो। हाँ। है तो करकिया। हाँ। लेकिन करकिया में सुंदरी करकिया बड़ी यार कही के हमर मालिक के बेटी है। मालिक के बेटी है? हाँ। तो देखा था ना हमरा केरला के मालिक के बेटी केहन होई। ए, हट के बात कर, हट के बात कर। अब पूरा डब्बा। जिम्मा। हाँ। ए, हम अब्बा अब्बा डब्बा नहीं, आठी आठी। आठ आठी चला जो तार को गाछी पर लटक के रही है। कह दे ना हमर नाम आठी है। डब्बा? डब्बा नहीं, अठीवा। दोस्ती दोस्ती। ए, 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 मारबो एक के पेड़ा ले, दोस्ती करना है के भूते उतार देबो। एकटा बात कहतो काका। हाँ। देखो आब तोहर उम्र भ गेलो। हाँ। हाँ? आ केरला के मैडम आइल है। हाँ। त हमर दोस्ती भ गेल। ए, चल, चल, चल। चल, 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 चल। अब बढ़, चल। हाथ बढ़, बढ़। बाप रे काका त गजब माल लग के आइल है। एकरा केना पटबै? तै के फिराक माठी लागि जो। हे बुझी ई सना जे हाथ लागि गेलौ त मजे मज है। आइए आपका इंतजार था, देर लगी आने में तुझको, फक्र मेरा इंतजार किया। आइए गे बेटी गे कथी कहियो, गबिते गबिते हमरा कंठ सुखा गेल, गरा लागि गेल, फूल मुरझाइ। तोहर बाप के गाड़ी पकड़ैलो कि नहीं पते नहीं, एक बाजी फोनो नहीं केलकै। अहाँ गए धोछी गए, गे मार देबो धोछड़िया गए, गे गुलाब के बज्जर गिरा दे बोंगा बेटी। हम देखबी कोन जरूरी छलौ एहि पर लात धरऽ के गए? कथी हम कहियै से पहिने कहू ना। कथी कैलियै? दिमाग में कथी घुस गेलै? देखा नहीं हो गे my गे, कहिया छी फूल छिटने काकी आइ? एनी सुन, एनी सुन। आइ। फूल छियै छिटने। हाँ। तोहर पितिया ससुर अबै हौ, बुझलही? आइ कहाँ अबै है? केरला से अबै हौ। कतऽ से? केरला। हम कतऽ से केरा दुए? ए मुँह ने डंडा ठुसि देतौ, तो कहला देबे गाँव ठाउँ के नाम है केरला। केरला से हमर बाबू अबै है केरला। त फूल केला छिटने छै? फूल पता गई दैया अगर घर वाला पति परमेश्वर होय है, ओते दिन पर अबै है त फूल नै छिटबै। भागो घर रहै छी त दुनू पटका पटकी मारि करत रहै जे कहिया देखले ह जलैम के ठार भेले, के कहलकौ? कोन बेट खौ कि हमरा बारे में कहलकै? आय नवारिये में कनिका दिन ला झगड़ा भेल रहे त कमाइ ला गेली, आ वो बात अखनी तक बेटी पुतौ के कहल जाय। बाबू आई अबे है, शुभ शुभ कर ना, गाड़ के पर छै माफ कर दही। चुपे बैठक है त बैठू, गीत नाद गाबा के हमर घर वाला अबैया। आइए आइ काकी। हां सनेस ल कहते काका। गई सनेस मिठाई ल कही। कहियो हम त कहने छियै या वाला। आइ नहि आयल। ये यहाँ कूद के जाइ छी, कूद के अबै छी, आ हमरा त है अपन घर वाला त गाय धोछिया ही मारबौ हम अखन। त देखै छियै रखवारी करै छै लाठी लऽ कऽ, कौआ कुकुर जकाँ सबके रखवारी करऽ पड़ैया, रोमऽ पड़ैया, आँख मुनि कऽ मोतिया बिन आँखि ने भऽ गेल। ये काकी ये कखन ता अइतै? चॉकलेट खाय के बड़े मन करे। फोन कयने छलैया जे बालू ट्रेन से उतर, प्लेन से उतरबो तऽ ट्रेन पकड़बो। तऽ प्लेन से उतरले आ ट्रेन पकड़लकै तऽ फोन केलकै, ओहिके बाद फोनो नहि लगैया, ताहि चलते बैठल छी भुखले प्यास। कथी कहू कनिया 30-35 गो गीत गेलिया, कंठ सुखैया। एकटा याद गा लू ने। या बा माता गई ई तो दोसर बियाह कऽ लेलकै। दोसर बियाह? अब्बा डब्बा चप्पा की जाने के लिए कथी भेलै? हमरा पता है मार बेहोश भेल। गाय बाय गए गाय केना करह बाबू गए। हे मर्दबा ए तोरा लागी ओतेक से खुश छलियै, ई के से हमरा कहि दे गोर लगै छियै। ये काकी ये अब यहाँ के सौतीन तर में बास करऽ पड़त, सौतीन हवा जवान अहाँ छी बूढ़, आब की की खेल होत देखियौ ने। ए मार एक के लाठी दे। अब डब्बा चप्पा। चुप चुप कर लुठिया कर झुमरी तावा के पेंशन। ए चुप ले, तू कथी बाजै छा? ए बाबा रे कनै छी? अब कनबे करबो। गदैया गए, कथी कथी सपना देखना चलिया गए गए, ओते दिना से अइले यार, हट के हट गुस्सा को बनी। हम चलिया, देखियो कौने चलिया। जब पति आएंगे तो अंगना सजाएंगे, लेकिन केकरा न कहिली। चुप ना। नहीं चुपबो गई, केना केना कटोला ने फूल लोर गइली आ चोरी हम चाइरे बजे रातिया सबके बारिया झाड़िया के फूल चोरा क कहलिए हमर घर वाला केरा लासा भैया आवो ते नी।